गेल। बाबा बाबा कमा चलि गेल। बाबा के कहने है? अरे तोरी के तो चुनाव के का है कल ओ की भेलै हौ? की भेलै काका के? किया कहने छौ? हाँ, चुनाव काका मरि गेलै? माय के माय, ए केना मरि गेलै हौ? हो चुनाव काका केना मरि गेल हौ? सवेरे सकाल डिंगा बदल फुलबरिया चलि गेलै हौ। बाप रे बाप, अब केकरा तू बाबू के भऽ हो? बाप रे बाप, सब यार अनर्थ भऽ गेलै। हे जाके एक काम करा, कान में खींचे से अब की करबह? कान में खींचबह तऽ बाबू तोहर वापस चलि जेतौ, नहि एतौ। अब कहा देखा साँझ पड़ल जा है कन, अगर रात के काका के डाबहक तऽ काका प्रेत बनि जेतै। ताहि दुआरे सबेर सकाल काका के अंतिम संस्कार कऽ देबै। जा सबके कहि दे कटिहारी, कटिहारी के लिए आ अंतिम संस्कार के सामान के जे है ना खरीद के लऽ के चलि अइहऽ। आय पाइ नहि छै। पाइ नहीं है? जाना है केकरो से मांग लिह, जाना केकरो से मांग लिह, घरे घरे मांग लिह केकरो से। ए भगवान, जा हमें तो बरसिया, जल्दी जा उठ के। ए भगवान, तो अनर्थ भ गेलै, छोड़ के चलिए गेलै। हो चुनाव का कहो काकी काकी काकी। की आपके कान रहल छै? ओ झूना लाल बौआ, की भेल? किया कान रहल छी अहाँ? आँ? अरे बजबै तब ने हम जानबै की भेल। बाबूजी मरि गेल। बाबूजी मरि गेल? हमर बाबू दुनिया से चलि गेल। अहाँके बाबू दुनिया से चलि गेल? ई अहाँ की बाजि रहल छी? गे दाय, गे दाय, गे कते सुंदर बुढ़बा रहे छलै गे। गे दाय, गे दाय, दुनिया से चलि गेल। काकी काकी काका के कक्का गेला खा चौक पर। चौक पर गेलै? हाँ। कटिहारी के आकार दै छी। कटिहारी के आकार दै छियै? अच्छा ठीक है, कक्का आबैया ने तऽ हम भेज दै छी। हम क्रिया करबै तऽ पैसा करी नहीं। पाइ नहि यऽ अहाँके काम क्रिया ला? नहि छै, कनि 5000 रुपया कनि समारि। 5000 तऽ नहि होइत बौआ, जे हैत से हम अहाँके दऽ दै छी। रुकू, हम लेके आबै छी घरसँ। यौ बौआ, हे एते कपार माथा नहि पीटू, ओहि पिटला से किछु नहि हैत। लिअ पाइ, लिअ, जा। आबैया कक्का तऽ हम पठा दै छी। करबै बता तता भऽ गेला की? आँय, ड्रामा करे आबै छ? जा यहाँ से। अरे भरला साँझ किया हमरा घर पे आके कान रहल छ? आँय, की भेला? बाबू दुनिया से चलि गेल। बाबू दुनिया से चलि गेला? कते बढ़िया तऽ हमरा मिलल छला आइ भोर में, केना मरि गेला हो? दुनिया बिगड़ चलि गेल। अच्छा, काना खींचा नहीं, काना खींचला से तोर बाबू वापस नहीं आबे। आब बात की भेला, आब कहा तू हमरा। बात की हेतै, हमर बाबू चिन्ना बिजोड़ चलि गेल। किछु कफन के हमरा सम्हारि देने किछु। कफन के सम्हार देना? हाँ, नहि छै पाइ कौड़ी कफन के। अरे पैसा कौड़ी केना रहता? तोर बाबू जे जिंदगी भर खा पी के दारू में उड़ेलका, जर जमीन सारा बेच बेच आ देलका। चलऽ ने कटिहारी कनी। कटिहारी में? ठीक है, चल। ए भगवान, कतेक देर भऽ गेलै, कहाँ रहि गेलै भाई साहब झुनालाल? ज्यादा देर तक वाह वाह वाह। कहाँ रहि गेल छल? आ एते देर तक लाश के रखबै तऽ महक ना जेतै। की मनसुख, सौसे चंदा मांग के पाइ तऽ अनलियै। लेलहक पैसा? तऽ जल्दी से काम क्रिया के तैयारी करो ना, ज्यादा देर तक रखबै तऽ महक जेतै। हो भैया। आँय? काम क्रिया पर करे से पहले एकरा नहा दहा। बौआ मंगलुआ, अगर नहीं नहेबा तऽ खुजली भऽ जेतै एकरा सौंसे देह में। रे बौआ मंगरुआ, तऽ कतऽ नहेबही? कत्ता नहीं हो, पोखरी में लऽ जती रहा, लेकिन की भेलै मालूम है? की? एगो खुजली वाला कुत्ता मरि गेलै। बुझा अगर ओहिमे नहेबा तऽ सौंसे देह एकरा खुजली भऽ जेतै। अपनो सबके भऽ जेतै। अपनो सबके भऽ जेतै। चल ना एगो काम कल पर। करा, कल पे लऽ चला। हाँ, लऽ चल। कल पे लऽ चला। कल पे लऽ चला। चलिए। कक्का के ओतहि नहा देबै। काका। धर पकड़। चूना लाल काका। पकड़ बौआ, बढ़िया से पकड़। केना तू चलि गेला छोड़ के हो काका? राम नाम सत्य है। सबका यही गत है। राम नाम सत्य है। सबका यही गत है। राम नाम सत्य है। सबका यही गत है। बौआ। हाँ। एते साफ सुथरा जगह पर है। अच्छा। एते राख। बाप रे बाप, कते भारी भऽ गेलै हो। मरे के बाद सब लाश भारी भऽ जाए है बौआ, बहुत ज्यादा भारी हो जाए है। तऽ कथी एते कानने छ, कानने खींचने छ? तोर बाबू वापस नहीं आबि जेतौ। मनसुख, हमरा बाबू के ठंडी लागि जेतै, कम्बल दऽ दी। बुझल आहो, अब हम एतऽ पर कम्बल कतऽ से लइयै गन? हाँ, लाश के कहीं ठंडी लगले? हाँ बस। ई सब बात छोड़, कहलिए तोरा पास कुल्हाड़ी है? कुल्हाड़ी है, बिना बेट का कुल्हाड़ी है। दुर्जा, बिना बेट के कुल्हाड़ी कोन काम के? कहलिए लकड़ी उकटी काटता रहा गाछ पर जाके। कहलिए लकड़ी काटबी ना तो जो कोदारी लऽ के आ गाछ काटि दी है। केहन बात कर चा तू, जाना हमरा नहीं काटे आबे गाछ। हम जइयौ? हाँ। धत तेरी के, ले पकड़, हम ही जाइ छी, जन्ना उन्ना इकट्ठा कऽ के रखबो। हाँ, सवेरे सकाल आ जाइए काट हाँ के। हे, खद्दो कोरि के रखबो हम। हाँ हाँ। दू तीन गोरा के हम पकड़ लेबै। ठीक है। कानिहा नहीं ज्यादा बाबू लग नहीं। झुनालाल भैया, तू यहाँ रहा, ठीक है? आत्मा से आत्मा जे बात करते तऽ ओकरा तू देखे पे रहिया। देखऽ पड़ै छै। हाँ, देखे पड़े है, ताहि दुआरे कहै छियै इहें रहा, हम आबै छियै। तोर बाबूके जे नहेबा तऽ उहे साबुन लऽ के आबै छै लाइफ बॉय, ओहिसे जे नहेबै तऽ तोहर बाबूके देह जे है तंदुरुस्त रहता मरे के बाद हो। ठीक है, हम आबै छियै साबुन लेने, ज्यादा देर नहीं करबा हम। घबरैया नहीं, आबै छियै हम, आबै छियै। जाइ छी कनि मुरला ठीक कऽ लेब। मरे के छेड़े तो दिन देखारे मरती तै आय, आई रात के मर गेलै हन, परेशानी में हमरा डाल देलक। कोदारि लऽ के गाछ के केना केना हम पांगले हम ही जानै छी। हे भगवान, थाकि गेली, थाकि तोरी भाई। लाश कतऽ गेलै? लाश? हाँ? ई छोरा सब कहाँ गेलै? आय, आ लाश कतऽ चलि गेलै? हे की भेलै भगवान। मनसुखा, की भेलै? जा, की भेलै? अरे लाश कतऽ गेलै आ तू कतऽ चलि गेल छलह? हम चलि गेलियै जे जारा चिड़ै ले। नहीं रे भाई, है के नहीं आबै छ झा है, फिर से गेलै। ए, लाश गेलै तऽ गेलै कतऽ? की भेलै हो? कथी ले हल्ला कर रहल की छह तू? भेलै? लाश कतऽ चलि गेलै? मरबै, लाश कहाँ गेलै हो? आ तू कहाँ चलि गेल छली? हो, हम तऽ साबुन लाबे चलि गेल छलियै डेटॉल। अरे भाई, सब पागले छै। डेटॉल साबुन तऽ कथी, ओकरा नहेबती? अरे नहेतिये रहा तब ने ओकरा खुजली दूर भऽ जेतै रहा, अगर खुजली रहते रहा तऽ। पता भऽ गेलै हन। अब ई लाश कतऽ चलि गेलै? हमरा तऽ बुझाय कहीं कुत्ता उत्ता तऽ नहि घीच के लऽ के चलि गेलै रे। अरे थोड़ी ये गुद्दा लग लगी ये। ज्यादा ज्यादा हाँ, कोई पाप कर्म केन होता तोहर बाप, तैं दुआरे कुत्ता लऽ गेलै घीच के। सही बाजला, सही बाजला। पी खा के कोन काम करते? खराबे काम करने होते ना। खराब काम की करते? अरे दो तीन बार लहरिया खेत में पकड़ायल छलै, एक बार मकई खेत अरे में पकड़ायल थोड़ी छलै। ये ई सब की बात है, चुप भऽ रहल। हाँ, पाप केन छलै तोहर बाप, तैं दुआरे कुत्ता घसीट के ओकरा लऽ गेलै। चल हटाबो, चल अपना ओकरा घर चला दे ओकरा मनसुखा। भाई, अरे भाई, अब जा कथी के जरी बोरा के जरा दिए हैं? लाश तऽ गेलै आब जहाँ के जाइ छलै। चल चल, नहा लेब अपना सब, चल। हाँ, चल, चल, जाओ। ए, जाना। जा। कतऽ चलि गेलै से नहि गेलै। कोन अंतिम संस्कार में चलि गेल छलहुँ? ए, माथा खराब भऽ गेल। तै गेली हो, तोरी बहिं सुति रहै छी। आँ? तोरी बहिं। तोरी बहिन ई कथी हम देखै छियै हँ? एगो पैर चिकना है आ एगो पैरमे ई कथी है केस तोरी बहिनी आय एगो पैरमे पायल है एगो पैर ओहिना जे सुन्ना है और तोरी बहिनी ई की देखै छियै एगो पैर एते मोट सुन्दर आ एगो पैर पड़ैत जैसन रो बहिन आ टेढ़ आरो तोरी बहिनी ई कथी है हैं बिलार के तोरा नाखून बढ़ल है आ एगो देखा देवी के तोरा रंगल है एगो अंगूठा सब अंगुली रंगल है आ ई की बहिनी हमरे हमरा बुझाइ है कहीं चुड़ैल तऽ नहि भऽ गेल हमर कनिया चुड़ैल तऽ नहि बास लऽ लेलकै ए बाप रे बाप ए जय बजरंगबली जय बजरंगबली ए ए ए ए ए ए गए गे उठ ना गए गे केच भाई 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 गे उठ भाई भाई ठीक है भूत भूत गे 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 भूत गई गे भूत गई गे भूत गई गे भूत गई गे मर गया गे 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 करम चली गे गे तू भूत रंग सुतल खेला गे बाप रे भूत नाम चली गे तोरा ने बता दे लगे तोहर से होगे के हो गए बाप रे बाप रे हमरा नहीं चल पता। गे बुढ़ा मर गया चल गए भाग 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 हो रात बिरात के तू अपना घर द्वार में रहत रहा कि हमर घर में सीधे हुल गेला उठ के हैं रे बुआ रे बुआ रे वो झूला लाले चलो हाँ। एकर बाप मर गेल चलो ओकर भूत हमरा कन्या लंग सुतल चलो रे बाप रे ई की तू बाजे जाओ अरे तोर कनिया लंग भूत सुतल छला अरे जमोगी जमोगी के तोरा साथ में भूत के केना चक्कर चढ़ लोगे केहन बात बा छै लोर नहीं जरो पे ठुला दियो और हम ओकरा चिरबो कर छलियै ये भौजी सही त बाज रहल है एना केना चल जेतै कोई भूत सुतेला मौगी लंग हो गे मोगी गे बुढ़बा साथ में तोरा चक्कर चढ़ चलो के जुआनी में गे मार पे ठुनका से ठोरा फोड़ देबै के की आगे ओ भैया तू सहिए बाजे छलहा जिंदा में तीन बार लहरिया खेती में पकड़े ले छल आ मरल में तोरा कनिया के साथ पकड़ेला हन ए रे बुआ रे बुआ ई बात के नहीं कहे हम आ तू हमर कन्या जाने और तेसर आ चौथा कोई नहीं जाने हे रे बुआ ये एहन करा झूना लाल के कह दहा कि तोहर बाप मिल गेला हाँ चल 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 ओ झूना लाल चा हो की भेलो रे मार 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 भाई की भेलो हे, हाँ, हम बाहर में की हम करै खुद छलह? खोजै छियै तू बाहर में की करै छलह ई पाज हरा गेले पटक से आगो मार भाई। मार भाई जब बाप मरला जब ओकरा चिंते नहीं है अपन टकिया ला तू खोज रहल जा हाँ हो हो तोर बाप भेट गेला नाम नाम मिल गेलै नाम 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 नाम। एतबे नहीं हाँ। तोहर बाबू एकरा कनिया के साथ सुतल छला अरे तुरी बहिनी हम सुतबे न चलिए हमर बाबू सुत रहल है। अरे बहिनी कहीं के आ तू हमरा बोलम सुतबा हो आ कनको लाज नहीं होय हा ये वो सब छोड़ू ना हाँ। अपने घर में जौआ के नहीं ओकरा हटाओ ना जल्दी से बउआ चलो ना हाँ हाँ चलो जल्दी, हाँ। चलो चलो वाह, चलो वाह, वाह, चलो चला वाह, वाह, वाह। ये बउआ ये कुछो भेलै है गाँव में की हाँ ये काकी एकर जे बाबू मरले हन मौगी समलंग रात बिरात के जाके सुतल रहै है आत्मा बन के ये बउआ हमरा भल्ले कह देली हमर पुतौ अकेले सुतल पुतौ ये जा, जा, ये जा, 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 पुतौ ये पुतौ ये बाबू आओ, बाबू बाबू आओ, बाबू आओ, आउ ना ये आउ ना लाश कतऽ गेलै लाश कतऽ गेलै ताक ले ताक ले कतऽ तोरी बहिनी आइए आइए लाश में आइए आ निकाल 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 के, मार। अरे अरे रुका रुका ए भाई तू छलक हो ओ, ई बा हमर बाबू कहाँ छै बुझी हैं? बाबू कहाँ छै तो तोहर बाबू नहीं तो तोहर बाबू के आत्मा कहाँ है हाँ नहि छै नहि। ये मुर्दा कहाँ गेलै यहाँ मुदा उहे पूछे छी मुर्दा कहाँ है रे बा, मुर्दा कहाँ गेलै बाप की आलुआ घर में नहीं तो बाहर होते की करे आती साहब अरे बाहर देखा ना की करे छलक आलू आलू खोदै छलियै बात तोरी भाई तो अगले जब मुर्दा ना खोदे तो बाप के आत्मा ना बाहर देखा बाहर देखा बाहर चला चल चल बाहर चला जल्दी आवा हाँ भाई बाबू बाबू ने आत्मा हो को आत्मा भूत तोहर बाप नहीं हो चुप अरे मुंह काट लो रे तोहर बाबू नहीं हो अरे आत्मा बुझै छियौ बुझै छियौ तोरे बाबू हो अरे अरे बाबू हो बुझै छियौ लेकिन तोर बाबू अब नहीं रहलौ उ आत्मा है आत्मा है रे देख ली देख ली केना रावण के तरह खा रहलो रक्कस के तरह देख ली देखली तोरी बहिन। शांत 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 करा ओकरा, शांत करा। इधर इधर। चुप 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 चुप। चुप ला। ये ये कने तो माके देखो तू हमरा सिंह ता लागल। तोरी बहिन, चुप चुप। हल्ला हल्ला करबा तो तोहर बाबू भाग जेता। और पे लगा चला ना आइले, भागल छले ना। त शांति से पकड़ के है, शांति से पाँव बैठा के चल। राम राम बाबू, राम राम बाबू, राम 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 बाबू, राम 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 राम। आत्मा जी, अहाँ के चरण कमलो में हम सब प्रणाम करै छी। एना किया परेशान करै छी हमरा सबके? हमरा बहुलन किया गेल छली सुते लए? देखू आत्मा जी, हम अहाँके दूध के धार चढ़ायब आ हमरा बहू के धिया पुता नहि होइ है, एगो अड़हुल के फूल दऽ दियौ ताकि एकरा कोइख भरि जेतै। एना नहि परेशान करियौ आत्मा जी। मारने छै हमरा। नाम नाम बाबू जिंदे छै, नाम नाम बाबू जिंदे। चुप चुप चुप। मारियो के तोहर बाबू जिंदा ह हैं, मगर तू जिंदा छह तो हमरा बहलन किया जरा सुतल है? अरे बेशरम छा की? ठीक है, त कहै छी। बोले नहीं था, लाज लाज परिचित नहीं होय छ। हाँ, हमरा लाज नहीं होइया, हम पतित छी, हमरा शर्म बिचारे करत ही नहीं है। बुझ। अरे केना रहता? तीन बार लहरिया खेती में तो धरेला हन। हाँ। तो इज्जत कहाँ से तोरा रहता? हाँ हाँ, वो नहीं तो हमरा इज्जत नहीं है, लेकिन हम ओहि कल रंग बैसल रहितियौ तऽ तू तऽ तू सब हमरा ठंडा में नहा दैते तऽ ओ नीक रहिते, नहि ठुठुर के मरि जैते ओ नीक रहिते। बात करै छ तू हमरा ना। अरे तू तो मरल छे रहा ना, तो जरेतिया रहा नहीं तोरा, ठंड नहेतिया रहा नहीं। अरे मरे हमर दुश्मन, हम किया मारब? आँय? तऽ की भेल छल? हम तऽ साँझे ओ गुड़की दारू नहि होइ छौ सोफिया, बुझी से वाला एकदम टाइट हम पी लेने छलियै। आ पी के टाइट चलिए, हमरा तऽ बुझी अन्ना नहि चलल होइ छलो, नहि अन्ना चलल होइ छलो आ सोझे रुकि गेल छलियै हवे रस्ता कातमे। आँय, ई सरबा की केलक, हाको बिको भऽ के काने लगलै। ततबा देरमे तू चलि आया, एतबो तक हमरा याद आया, तू चलि एलही, तू कहली अबे जा कटिहारी वाला सबके कहि दह आ पैसा लऽ लिह, उसे लिह चंदा मांगि लिह। आँय, कहने छली ना? कहने छलियै तऽ। सब नंगी सरबा गेल आ तकर बाद आयल तऽ हमरा कल लग जाके सुता देलक आ सब सब दिस खिर गेलै। ई गेल छलो आबे साबुन आनै लए, एतबो हम सुनलियै। बुझी। अब तू यहाँ कह, हम ठंडा में ठुठर तू नहाय देते तो ताहिके चलते सबके देखलियो ई कल गेल, तब हम ओतऽ से ससरल ससरल एलहुँ कने तो टाक मंगाइ आ जाके तोहर कनिया सुतल छलो उएह कम्बल में घुसि गेलहुँ। की कर तू, ठंडा लागै छै आ बात करै छै। हे हे। आ जब तू सब तू एले तऽ तू देखै छै उघारि के, तऽ हम और एकदम सिटी पिटी गुप भऽ गेलहुँ। कहलहुँ हम जागब तऽ हमरा मारबे तू, ताहि दुआरे और अंठा पंठा के सुति रहलहुँ। तब जाके तू हो भागला, दुनू प्राणी सबके बजबै लए अयला आ बजा के अनला तऽ हम एम्हर छलहुँ। आ तकर बाद रोटी तोरा घरसँ खोजिके अपन खाय लगलहुँ, भूख लागल छै। चल बुआ चल, कोनो बात नहि, चल। अजीब आदमी है ई दुनू। मतलब एकरा सबके कोनो फरके नहि पड़लै यौ। चुप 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 चुप, तू तो चुप। बौआ मंगरुआ, केकरो लग बाजी है कि नहीं कि चुनालाल कक्का हमरा बहुलन से ले सुतल, केकरो लग नहीं बाजी है? हाँ। वो हमर इज्जत उतर जात। ठीक है, भोर तक सबके पता चलि जेतै। रे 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 सरवा। ई हम बात बजै छी के केकरो नहि मालूम जाय के चाही। एते समझेलियै ते पर नहि मानलकै। आ सब की मुँह देखै छियै? आय खैर कोई बात नहीं। अरे केकरो वाला धिया पुता किया नहीं रहे, बाप तो हमरे न कहते।